भैया छै हौ, कथी करै छै बैठ के अकेले? ए कनिका मोबाइल आ, उठ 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 उठ। कथी भेला? ओया बैठ, ओया बैठ, ओया ओया। कैला? बैठ ना, कहबौ ने। कथी भेला तोरा? तू बैठ ना। हाँ, तोरा नहीं था हौ। कथी? अखन तक कथी के हल्ला है? नहीं। Corona virus. ए। बुझलिही कि ने? ओहि दुआरे कहली कि हटि कर न, हटि के 2 फीट 3 फीट हटे के बात कर। कहूँ तोरा लागल होतो चाहे हमरे लागल होत, सड़ि जेतौ ने। अरे अखन तोरा इहो नहि लगौने छियै? केला हम लगाबी? कथी है ई? नहि लगौने छियै? अहाँ। एकरा कथी कहै है? एकरा मुँह लंगोट कहै। ए, दोकान- ऐसे कोरोना वायरस नहीं बल लगतौ। ए, सेफ्टी में रहबे। दोकान में जइहे हाँ। आ कहे एहन मुँह लंगोट दा, आ मुँह लंगोट देतौ जे नहि हाँ। तऽ लगै है। ए। आ बुझलिही कि ने? हाँ, हाँ। होते। आयो भैया, हाँ। कोरोना जे कहै छह, ई वास्तव में है कथी? हमरा कनि समझा दे ना, तू सब तऽ बुझैत होबऽ, बड़का छै हमरा से। हमरा कनि निमन से बुझा दे ना, कथी कहै कोरोना मतलब है कथी? तोरा अखन तोरी नहीं मालूम हौ? हाँ, मालूमे नहीं है। हम तोरा अपना भाषा में समझा दियौ। हाँ, हमरा केहनो के समझा दे ना खाली। अखन तोरी तोरा कहे के मतलब माने की नहीं मालूम है। हाँ। तोरा आब हम अपन ठेठ भाषा में समझेबो। हाँ। कोरोना केकरा कहे है आ कोरोना कथी करे है। होते होते जल्दी समझा दे। मान ले कि तोहर लवर भेलो। हमर लवर सवर नहीं है एकोटा। मान न कि तोहर लवर। ए, ल ल मान लेली, हाँ लवर। तो लवर के भाई हाँ। उ कोरोना वायरस है। हाँ। ई नहीं कहे कि लवर के कहे, हाँ, हाँ। कोरोना वायरस तोरा लवर के भाई भेलो। हाँ। तो तोरा लवर के भाई के था भ जेतो कि तू हमरा बहिन से लव करे छी, तो ओकर भाई केना भड़कतौ? हाँ, हाँ। कोरोना के तोरा लव के बारे में मालूम भ गेल, तो उ तो तोरा खोजने फिरे हो। हाँ। कोरोना तो तू तो भगबी ही, हाँ, हाँ, भगबी। नुके भी ही। हाँ, हाँ, एकदम। अब केला कि ओकरा तोरा लव के बारे में था भ जेते जे, तो ओकर भाई तो रिसा जेबे करते। हाँ। ओनाहिते कोरोना रिसा गेल है। ए। तो ओहिला तो तू भगबी ही, हाँ। घर में नुके भी, यहाँ लगे भी बोलू हमरा नहीं चिन्ह, तोरा खोजने फिरे हो, तो तू ओकरा डर से तो भगबी ही, घर में घुसियाल रहबी, कतौ जेबी तऽ मुँह झाँपि लेबी, मुँह में बोलू कोई हमरा चिन्है नहीं, कोरोना हमरा चिन्है नहीं, तऽ मुँह लंगोट लगेबे। तो ओकरा कथी कहै अखिनता के जमाना में? लॉकडाउन। ए, एकरा लॉकडाउन। एकरा लॉकडाउन कहै हमरा ठेठी भाषा। तऽ ओहिसँ बचै लए तोरा ई सब करऽ पड़तौ। आ कहूँ जे तोरा देखलियौ अखिनता बिन मुँह लंगोटे के आयल छी, आ कहूँ जे देख लेलकौ तऽ की करतौ? की करतै? जेना ओ तोहर लवर के भाई भेटतौ तऽ केना करतौ? मारतौ, ए, पीटतौ, हाँ। अंग भंग कर दो। ओनाहिते कोरोना पैस जेतौ, मारतौ कम, दुखेतौ ज्यादा। ए। 14 दिन में पूरे पकड़ लेतौ अंग भंग में, या ऊपरे जेबे या नीचे हॉस्पिटले में जेबे। एकरा कहे कोरोना वायरस। ए, एकरा कहे है? बात बुझली? हाँ, हाँ, बुझि गेलियै, बुझि गेलियै। तऽ आब की करबी? की करबै? मुँह लंगोट लगेबही कि नहि? हाँ, हाँ, आइए जाइ छी, किनबै हम। आ गाय भैंसी जकाँ नहि बौआयल फिर हाँ, हाँ, सकते, होते, होते। घर में घुसले रहिए। हाँ, हाँ। बात बुझली हाँ, कि ने? होते। एकरे कहे कथी? Corona virus. हाँ। आ बात बुझली कि ने? हाँ, एकदम। अच्छा, तऽ आब जो। ल, जाइ छी। अच्छा, जो।